नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजे से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। विश्वविद्यालय में उपकुलपति नियुक्त क्रम में अपने असफल रहल शिक्षा मंत्री तुलाधर के कहब। नेकपा एमाले के राष्ट्रीय जमघट धूली खेल में हैत। 2 अरब रुपया गैर कानूनी रूप में राजस्व में घुसाओल गेल। किछु दिन अपने कड़ाई के साथ काज करब, गृहमंत्री के स्पष्टोक्ति। समाचार विस्तार में। शिक्षा मंत्री गंगालाल तुलाधर राजनीतिक दबाव के कारण विभिन्न विश्वविद्यालय में उपकुलपति नियुक्ति क्रम में अपने असफल रहल बतौलनि अछि। अपने पार्टी भीतर के किछु व्यक्ति सब माओवादी कांग्रेस सहितक असहमति जनौलाक कारणे उपकुलपति नियुक्त करक लेल अपने असफल भेल ओ स्पष्ट केलनि अछि। देश के सबसे पुरान त्रिभुवन विश्वविद्यालय के 52 वार्षिकोत्सव के उद्घाटन में आइ बजैत सहकुलपति सेहो रहल तुलाधर राजनीतिक भागबंडा नहि मिलत धरि कोनो विश्वविद्यालय में उपकुलपति नियुक्त नहि हैत बतौलनि अछि। कुलपति के हैसियत से प्रधानमंत्री झलनाथ खनाल के प्रमुख अतिथि में आमंत्रण केलाक बादो कार्य व्यस्तता देखबैत ओ कार्यक्रम में सहभागी नहि भेलथि। कार्यक्रम में उपस्थित प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी सहितक सब विश्वविद्यालय के कुलपति सेहो रहल प्रधानमंत्री खनाल कार्यक्रम में उपस्थित नहि भेल प्रति आलोचना केने छलथि। नेकपा एमालेक आसन राष्ट्रीय प्रतिनिधि परिषद के बैसार में प्रस्तुत कैल जायवाला एजेंडा तैयार करक लेल धूलिखेल में राष्ट्रीय जमघट होबय वाला अछि। एमाले संगठन विभाग के आयोजन जिला कमेटी काभ्रे के समन्वय में यह साउन 7 आ 8 गते धूलिखेल स्थित धूलिखेल लॉज रिसोर्ट में राष्ट्रीय जमघट होबय वाला अछि। जमघट में पार्टी अध्यक्ष झलनाथ खनाल, पार्टीक संपूर्ण वरिष्ठ नेता सहित केंद्रीय पदाधिकारी, 20टा केंद्रीय विभागक प्रमुख, 20टा केंद्रीय फाटक इंचार्ज, 16टा अंचल कमिटीक संयोजक तथा सचिव आ 75टा भौगोलिक जिला कमिटी तथा विभिन्न पेशागत तथा विशेष 18 जिला कमिटी क 93 जिला अध्यक्ष सब सहित करीब 200 गोटे के सहभागिता रहत एमालेक केंद्रीय सदस्य भानुभक्त ढकाल आई आयोजित पत्रकार सम्मेलन में जानकारी देलनि। आसन राष्ट्रीय प्रतिनिधि परिषद के बैसार में पेश होबयवला एजेंडा तैयार केनाइ जमघट के मुख्य काज अछि। जमघट में एमाले के महाधिवेशन पूरा भेल 2.5 वर्षक बीच में उठल राजनीतिक मुद्दा, पार्टी के आंतरिक जीवन, आगामी दिन में एमाले के भूमिका आ रणनीति सहितक विषय में सेहो जमघट केंद्रित रहत। ओ कहलनि पार्टी व्यक्ति पर नहि भऽ कऽ विधि अनुसार संचालन होबय ऊपर सेहो विमर्श हैत। एमाले प्रतिनिधि परिषद के बैसार यह भादव 30 गते से आश्विन 1 गते होबय लागल अछि। शिक्षा मंत्री गंगालाल तुलाधर विद्यालय तह के पाठ्य पुस्तक में 73 करोड़ रुपया हिनामिना भेल संबंध में कार्यवाही प्रक्रिया शुरू कर सचिव सबके निर्देशन देलनि अछि। मंत्रालय गठन केने छानबीन समिति के प्रतिवेदन बुझैत ओ ई निर्देशन देने छथि। पूर्व शिक्षा सचिव जयराम गिरी संयोजक रहल समिति मंत्री के प्रतिवेदन बुझौलक अछि। प्रतिवेदन में रहल सुझाव कार्यान्वयनक लेल प्रक्रिया आगा बढ़ावा सचिव सबके कहने मंत्री तुलाधर कहलनि अनियमितता करऽवला केओ नहि छूटबाक चाही। सुझाव अनुसार के सुधार कार्य समय में शुरू भेला से काल्हि के दिन में आबय वाला समस्या समाधान हैत ओ बतौलनि अछि। विद्यालय तह के पाठ्य पुस्तक वितरण में समस्या देखाई देलाक बाद मंत्रालय 1.5 महीना पहिने सरोकार वाला तथा विज्ञ सहित के 9 सदस्यीय छानबीन समिति गठन केने छल। राजस्व वृद्धि दर उच्च देखावक लेल अर्थ मंत्रालय करीब 2 अरब रुपया गैर कानूनी रूप में राजस्व शीर्षक में घुसौलक अछि। विज्ञ सब मंत्रालय के ई डेंग के वित्तीय अपराध के संज्ञा देलक अछि। अर्थ मंत्री भरत मोहन अधिकारी, अर्थ सचिव कृष्ण हरि बास्कोटा आ नेपाल राष्ट्र बैंकक गवर्नर डॉक्टर युवराज खतिवाड़ा के मिली भगत में गैर राजस्व रकम के राजस्व शीर्षक में घुसाओल गेल जानकारी उच्च सरकारी अधिकारी देलनि अछि। एहिसँ राजस्व वृद्धि दर में किछु सुधार देखल गेल अछि। मंत्रालय गैर बजट आय के 1 अरब 84 करोड़ 8 लाख रुपया राजस्व में घुसौने अछि। एना केनाइ सरासर अनैतिक काम अछि। पूर्व अर्थ सचिव विद्याधर मल्लिक कहलनि नेपाल के बजट इतिहास में एहन कहियो नहि भेल छल। उप प्रधान तथा गृहमंत्री कृष्ण बहादुर महरा अपने किछु महीना शांति सुरक्षा के अवस्था सुधार आ भ्रष्टाचार नियंत्रणक लेल कड़ाई के साथ काज करब बतौलनि अछि। सुरक्षा व्यवस्था में आयल चुनौती आ भावी योजना संबंध में पूर्व गृह सचिव सब सँ गृह मंत्रालय में परामर्श करैत महरा राष्ट्र आ जनता के केंद्र बना कऽ काज करैत रहब बतौलनि अछि। संविधान निर्माण कार्य, राज्य पुनर्संरचना आ शासकीय सुधारक मूल विषय में जाकऽ अड़कल हुनक कहब छलनि। अंतर्क्रिया में पूर्व गृह सचिव कर्ण ध्वज अधिकारी, सूर्य प्रसाद श्रेष्ठ, उमेश मैनाली, पदम प्रसाद पौडेल, चंडी श्रेष्ठ, खेमराज रेग्मी, शरद कुमार भट्टराई, भोजराज पोखरेल, योगेंद्र प्रसाद ओझा, बालकृष्ण बजगाई, श्रीकांत रेग्मी, हेमंत राज पांडे आ केशवराज भंडारी सहभागी छलथि। पूर्व सचिव सब शांति सुरक्षा में सुधारक लेल राजनीतिक संरक्षण में होबयवला अपराध नियंत्रण करक लेल महरा के सुझाव देने छलथि। अब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस अछि। अखनुक समाचार अतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार ल उपस्थित हैब। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? कर सुनू, आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी अभियन सदखन अही सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। जानकी अभियन सदखन अही सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू, मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।